जे स्वाद लगै छै अहाँके मैथिली भाषामे, जेना तिलकोर खाइमे जे स्वाद छै, ओ स्वाद अहाँके जे छै से पिज्जा बर्गरमे नहि भेटत। चाहै छथिन जे गुरु बनाबी, लेकिन एकटा कहावत छै ने मैथिलीमे जे फूकि फूकि कऽ राह चली तेलके गुरु बनाबी। तऽ बहुत लोक असमंजसमे रहै छथिन जे केहन तरह गुरु हुए, के होथि, बाहरसँ वृन्दावनसँ एता हुनके बनायब, बहुत तरहके बात होइ छै। गुरु मने नमहर, भरिगर, वजनदार, गुरु मने श्रेष्ठ। जे किछु लोक अपन अपन भगवानोके बाँटि लै छथिन, जे केओ रामके भजनाइ शुरू केलथि, केओ कृष्णके भजनाइ शुरू केलथि। देखियौ, एकम सद्वाक्यम विप्राह बहुधा वदन्ति, कल्याण तऽ बीमारीके हेबाक छै। ठीक तहिना जे छै से परम तत्व भगवान जे छथिन ओ एक छथिन। श्रीमद् भागवत गीता पढ़नाइ आओर सुननाइ मनुष्यके लेल कतेक जरूरी छै, ओकर महत्व की छै, से किछु बतेबै। सुगीता कर्तव्या कमनीय शास्त्र विस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुख पद्माद विनिःसृता। भगवान के मुख से प्रकट भेलै, ई अहाँ भगवान छी साक्षात, कियाकि अहाँमे भगवान एक सत्ता है। जाबे भगवान छै ताबे तक अहाँके सत्ता है, माइक पकड़ने छी। नमस्कार जय मिथिला, हम शक्ति, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला। अखन हमसब प्रयागराजमे छी और प्रयागराजके पावन धरती पर महाकुंभ के जे मेला आयोजन कयल गेल छै ताहि क्रममे विभिन्न तरहके अखाड़ा सब बनल छै और विभिन्न कथावाचक सब आयल छथिन। लेकिन खुशी तहन होइए जहन अपन भाषाके किछु सुनै छी, तहन बहुत आनन्द आबैए आओर जहन अपन लोक केओ भेटै छथि। लागि रहल अछि सनातन वास्तवमे जागृत भऽ चुकल छथि आओर एतऽ गङ्गा तटपर हमरा सबके एकटा फेरसँ पुनरुद्धार भऽ रहल अछि। एहि क्रममे हमरा साथ बैसल छथि मिथिलाके सुप्रसिद्ध कहि सकै छी कथा व्यास आचार्य श्री नटवर दास जी। हिनका साथ किछु बातचीत करब आओर अहूँ सबके जानकारी देब जे केना मैथिलीमे कथा करै छथिन, केना संस्कृत कथाके सीधा ट्रांसलेट मैथिलीमे करै छथिन आओर लोक जन जनके जागरूक कऽ रहल छथिन। सबसँ पहिने स्वागत अछि महाराज। बहुत बहुत ए टी एम न्यूजके अहूँके स्वागत अछि शक्ति जी, आओर ए टी एम न्यूजके जतेक श्रोता बन्धु छथि सब गोटेके बहुत बहुत राधे राधे। एना तऽ बहुत रास कथा व्यास सब आयल छथिन, हम विभिन्न तरह के अखाड़ामे गेलहुँ हेँ, सुनलहुँ हेँ, लेकिन सबसँ ज्यादा आनन्द आबैए अहाँके कथा जहन सुनै छी। आओर एहि क्रममे बहुत रास मैथिल अपन भक्त सेहो छथिन एतऽ श्रद्धालुसभ, तऽ ई केना मोनमे एलै जे मैथिलिएमे कथा करबाक छै? सबसँ पहिलुक बात जे हमसभ तऽ मिथिला धामके निवासी छियै, हमर अहाँके भाषा मैथिली, आओर एतऽ राजा जनक जी भेलखिन तऽ भागवतमे लिखल छै एते मैथिलाह। जतेक राजा भेलखिन अहाँके जनकपुरमे हुनका सबके जे छै से मैथिल कहल गेलनि, कियाकि राजा मिथिके मथनाथ इति मिथि, शरीरके मंथन कऽ के जनक जी महाराज पर जनक जी महाराजके प्रादुर्भाव भेलनि। शरीर जे छुटि गेलनि राजा निमिके, जे सबसँ पहिलुक राजा रहथिन जनकपुरके, तऽ हुनकर शरीरके मंथन केलखिन ऋषि मुनि महात्मा। मने माँके कोखसँ जनक जीके जन्म नहि छनि, पिताके शरीरसँ जन्म छनि, तैँ हुनकर नाम जनक भेलनि। जनक मने पिता होइ छै, तऽ जतेक राजा भेलखिन सबके जनक उपाधि छनि, ताहि दुआरे। आ दोसर बात जे हमर अहाँके जे जानकी जी छथि हुनकर नाम मैथिली छियनि, तऽ हुनके नाम परमे भाषाके नाम मैथिली भाषा पड़लै। एते मधुर भाषा सम्पूर्ण विश्वमे नहि छै, तऽ हमर अहाँके मातृभाषा छी, सेहो बात छै। आओर हमर पूज्य पिताश्रीके आदेश रहनि जे मैथिलीए भाषामे, ओना तऽ हिन्दियो भाषामे बाहर जाइ छी तऽ कथा करै छी, दिल्ली, कलकत्ता, पूर्णिया, पटना, अनेक जगह भेलै हँ कथा, तऽ जाइ छी हिन्दीमे, लेकिन जे स्वाद लगै छै अहाँके मैथिली भाषामे, जेना तिलकोर खाइमे जे स्वाद छै ओ स्वाद अहाँके जे छै से पिज्जा बर्गरमे नहि भेटत। तहिना जे मैथिली भाषाके जे आनन्द छै से अन्य भाषाके आनन्द नहि छै। अच्छा महाराज जी, बहुत लोक छथिन जे चाहै छथिन जे गुरु बनाबी, लेकिन एकटा कहावत छै ने मैथिलीमे जे फूकि फूकि कऽ राह चली तेलके गुरु बनाबी। तऽ बहुत लोक असमंजसमे रहै छथिन जे केहन तरह गुरु हुए, के होथि, बाहरसँ वृन्दावनसँ एता हुनके बनायब, बहुत तरहके बात होइ छै जे अपनहुके एहन फेस करैके मिलत है, सुनैत हेबै, तऽ की कहऽ चाहबै? देखियौ, गुरु शब्दके तऽ बड्ड व्यापक अर्थ छै, ई कहनाइ तऽ कठिन छै जे किनका गुरु बनायल जाय। अपनासँ जे श्रेष्ठ, जिनका प्रति अहाँके अनुभव भऽ जाय, अपनासँ जे बुझि जाय जे हमरासँ ई श्रेष्ठ छथि, गुरुके अर्थे होइ छै श्रेष्ठ। गुरु मने नमहर, भरिगर, वजनदार, गुरु मने श्रेष्ठ। तऽ ताहि दुआरे गुरु जे छै से गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। तऽ गुरु मनुष्य होइ नहि छथिन, गुरु मनुष्य रूपमे छथिन, लेकिन ओ साक्षात भगवान छथिन। तऽ जिनकामे एहन तरहके अनुभूति भऽ जाय अपना ज्ञानसँ, अपना विवेकसँ, जे ई हमरा नीक रास्ता देखेतथि, तऽ पहिले जाँचल परखल जाइ छै। बानी बाजी जानि कऽ, पानि पीबी छानि कऽ, आ गुरु बनाबी विवेकसँ बढ़िआँ जकाँ पहचानि कऽ, तऽ ई बात एहि तरहे जे छै से गुरु बनेबाक चाही। लेकिन शास्त्र ई जरूर, शास्त्रो देलखिन ई बात जे गुरु जे छै से जेना चारू वर्णक गुरु छथिन ब्राह्मण, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चारि भाई छथिन। भगवान बनेलखिन हँ गीतामे चातुर्वर्णम मया सृष्टम गुण कर्म विभागसँ, चारू वर्णके निर्माण केलखिन हेँ। ताहिमे चारू वर्णमे ज्येष्ठ भाय जे ब्राह्मण छथिन ओ गुरु होइ छथिन। तऽ ई प्रयास करबाक चाही जे वैष्णव होथि या शाक्त होथि या शैव होथि, चाहे कोनो भी सौर होथि, गणपत्य होथि, लेकिन गुरु ब्राह्मण होथि, तेजस्वी होथि, विरक्त होथि, महात्मा होथि, आओर बढ़िआँ। एकटा प्रश्न आओर अछि महाराज जी, जे लोक कहै छथिन, बहुत रास प्रश्न एहन सामने आबैत रहैए जे किछु लोक अपन अपन भगवानोके बाँटि लै छथिन, जे केओ रामके भजनाइ शुरू केलथि, केओ कृष्णके भजनाइ शुरू केलथि, लेकिन एकटा कथावाचक जे होइ छथिन, जहन बैसै छथिन गद्दीपर तऽ ओ सभ भगवानके एकटा समानता नजरिसँ सभके अपन अपन अलग अलग तरहसँ उपदेश दै छथिन। तऽ ई असमंजस केना लोकके दूर हेतै? देखियौ, एकम सद्वाक्यम विप्राह बहुधा वदन्ति, वाणी एक छै, तत्व एक छै, ओकरा लोक सब अपन अपन हिसाबसँ कहै छथिन। अहाँके 10टा डॉक्टर लगमे जेबै अहाँके आ एके बीमारी अहाँके बोखारके इलाज करबै लए जेबै तऽ सब अलग अलग अहाँके दबाइ, केओ कालपोल देतथि, केओ डोलो देतथि, केओ सिफरान देतथि, केओ सेट्रीज देतथि, केओ नाइस देतथि। तऽ कल्याण तऽ बीमारीके हेबाक छै। ठीक तहिना जे छै से परम तत्व भगवान जे छथिन ओ एक छथिन। तऽ हमर अहाँके सबके स्वरूप अलग अलग अइ ने, अहाँके मुँह अलग अइ, हमर मुँह अलग अइ, अहाँके कपड़ा अलग अइ, हमर कपड़ा अलग अइ, रक्त एक बहि रहल अइ, चमड़ा हड्डी मांसके सब बात तत्व एके छै, लेकिन स्वरूप मंत्र छै ने, स्वरूप मंत्र छै तऽ अहाँके बुद्धि अलग अछि ने, अहाँके बुद्धि अलग अइ, अहाँके ज्ञान अलग अइ, हमर ज्ञान अलग अइ। तऽ यदि एके भऽ जेतै तऽ मारि भऽ जेतै ने। अखन अगर एकेटा खलसा रहितै सबटा तऽ तखन कते मारि होइतै। अलग अलग खलसा छै, जेना देखैत हेबै अलग अलग सेक्टर बनल छै, एक सेक्टरमे नहि बान्हि कऽ राखि सकै छी अहाँ, अलग अलग राज्य बनल छै, अलग अलग जाति बनायल गेलै। एकेटा रहितै तऽ अच्छा, एके रङ्गक फूल रहितै तऽ अहाँके नीक लगितै? एके रङ्गक कपड़ा रहितै अहाँके नीक लगितै? एके रङ्गक भोजन भात दालि अहाँके बारहो मास नीक लागत? ताहि दुआरे भगवानो जे छै से अपना भगतके इच्छा अनुसार तब तब धरि प्रभु विविध शरीरा हरहि कृपा निधि सज्जन पीड़ा, अलग अलग रूप भगवान धारण करै छथिन अपना भगतके द्वारे, कियाकि भगतके चॉइस किछु अलग छै। आ वास्तवमे जेना सुनै छलहुँ नटवर जी व्यास जीके तहिना लागि रहल अछि बातचीतके क्रममे। अगर अहाँ सबके ई हिनकर प्रश्न आओर उत्तरसँ सन्तुष्ट छी तऽ कमेन्टमे जरूर बतायब। एकटा प्रश्न आओर रहत व्यास जी, जे श्रीमद् भागवत गीता पढ़नाइ आओर सुननाइ मनुष्यके लेल कतेक जरूरी छै, ओकर महत्व की छै, से किछु बतेबै दू लाइन। बहुत जरूरी छै, भोजनसँ बेसी जरूरी छै, स्नानसँ बेसी जरूरी छै। जते जेना भोजन जरूरी छै ने शरीरके लेल, तऽ शरीरके भोजन कऽ कऽ अहाँ शरीरके पालन पोषण कऽ लेबै, लेकिन आत्माके सन्तुष्ट केना करबै, आत्माके उद्धार केना करबै, कल्याण केना करबै, मनके उद्धार केना करबै? विवेकके प्राप्तिए नहि हैत अहाँके। अहाँके खेबाक चाही किछो खा लेबै किछो, अहाँ पहिरबाक चाही किछो पहिर लेबै किछो। ताहि दुआरे बहुत जरूरी छै। गीता सुगीता कर्तव्या कमनीय शास्त्र विस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुख पद्माद विनिःसृता। भगवानके मुखसँ प्रकट भेलनि, अर्जुनके ज्ञान देलखिन। भागवतमे लिअ श्रीमद् भागवत महापुराण, उद्धव जीके ज्ञान देलखिन भगवान। उद्धव जी के माध्यमसँ आगू बढ़लै अहाँके भगवान नारायण ब्रह्मा जीके देलखिन, ब्रह्मा जी देवर्षि नारद जीके देलखिन, देवर्षि नारद जी महर्षि वेदव्यास जीके देलखिन, महर्षि वेदव्यास जी श्रीमान सुखदेव जीके देलखिन, श्रीमान सुखदेव जी राजा परीक्षितके देलखिन, सूत जी महाराजके देलखिन, सूत जी 88,000 ऋषिके देलखिन। ओहि परम्परामे निम्बार्क सम्प्रदायमे हमर जे आचार्य चरण सदगुरुदेव भगवान छथिन, हुनका हमर दादा गुरुजी प्रदान केलखिन आओर हमरा वएह बात अपना गुरुजी महाराजसँ प्राप्त भेल आ ओहि माध्यमसँ बँटवारा भऽ रहल छै जनमानसके। ताहि दुआरे बहुत आवश्यक छै अहाँके। बिनु सत्संग न हरि कथा तेहि बिनु मोह न भाग, मोह गए बिनु राम पद होहि न दृढ़ अनुराग। आइ जे लोक गंगा स्नान करै लेलखिन हेँ तऽ जाबे सुनने नहि हेथिन ताबे बिना सुनने लोक आबि जेतै एतऽ। महत्व जखन लोक सुनतै तहने ने एतै अहाँके। तऽ भागवतमे हरेक चीजके महत्वके वर्णन कयल गेलै। ओ महत्व जखन अहाँ सुनबै ककरो मुँहसँ तखन अहाँके जे छै से अहाँके हृदयमे श्रद्धा प्रकट हैत, विश्वास प्रकट हैत आओर तखने अहाँके मोह माया समाप्त भऽ कऽ भगवानसँ दृढ़ अनुराग भऽ जाइ छै। तैँ कथा सुनय परम आवश्यक छै। आ महाराज जी, सनातन सनातन सब डिरिया रहल छथि, सब खाली सनातन सनातन कऽ रहल छथिन, लेकिन सनातन वास्तविकमे होइ छै की? सनातन मने होइ छै स्वयं। अपना आपके सुधारि लिअ। सनातन में नहीं छै सत्य, सनातन में नहीं छै प्राचीन, सनातन में नहीं छै जिसका कभी अंत ना हो, सनातन में नहीं छै शाश्वत। शाश्वत जो आदि अंत से परे है। भगवान के नाम सनातन छियनि, सनातन धर्म के नाम छी। तऽ धर्म के छथिन? स्वयं भगवान छथिन। राम विग्रहोवान धर्म, वाल्मीकि रामायण में लिखल छै, भगवाने धर्म छथिन। तऽ भगवाने के नाम पर में धर्म के एलै हँ ने, ऊपरे से एलै हँ। आओर श्रीमद् भागवत में तऽ कहै छथिन अहाँके, बड़ा सुन्दर बात कहै छथिन, यमराज कहै छथिन यमदूत से जे धर्मम तु साक्षात भगवत प्रणीतम। धर्मक रचयिता, धर्मक निर्माता, धर्मक स्थापना करे वाला भगवान छथिन और कियो नहि। नवै ऋषियो नापि देवा, कियो नहि केलखिन हँ, स्वयं भगवान केलखिन धर्मके स्थापना। ताहि दुआरे ई जे लोक कहै छै सनातन धर्म खतरेमे फलाँ ये है, ई सब सब बकवास छियै। सनातन धर्म कखनो खतरामे होइए नहि सकैए। सनातन धर्मके सबसँ पैघ प्रतिबिम्ब छथिन अहाँके सूर्य भगवान। सूर्यके जखन उदय होइ छनि तऽ भगवा रंग फहरा जाइ छै, आओर जखन अस्त होइ छै तखन भगवा रंग फहरा जाइ छै। ककरो सामर्थ्य छै जे भगवान सूर्यके रोकि देतनि? सम्भव छै? भगवा नहि कहियो झुकलै हँ, नहि झुकतै। सनातन नहि कहियो नष्ट भेलै हँ, नहि नष्ट हेतै। जहन हिरण कश्यप सनक बड़का भारी आतंकवादी 71 चतुर्युगी तक शासन केने रहै, से पता है? ई 5 सालके ई नेता सब भऽ जाइ छै तऽ होइ छै हम बड़का भारी तीर मारि रहल छी। हिरण कश्यपके शासन कते दिन रहै? मने 71 बेर सतयुग, 71 बेर त्रेता, 71 बेर द्वापर, 71 बेर कलयुग, एहि पर शासन रहै ओकर। आ तकरा एकटा प्रहलाद जी महाराज चैलेंज कऽ देलखिन, नहि झुकलखिन। हिरण कश्यपके की रहै? हमरा तू भगवान मानि ले, हमर सत्ता स्वीकार कर। कहलखिन अहाँके पिता मानि सकै छी, लेकिन अहाँके भगवान नहि मानि सकै छी। भगवानक स्वरूप होइ छथिन माता पिता। आ वएह माता पिता जे कहथिन जे अहाँ एहिसँ भजन छोड़ि दियौ, अहाँ भक्ति नहि करू, तऽ एतेक जे महात्मा नागा सन्यासी, एतेक जे महात्मा देख रहल छनि बैरागी, सुखदेव जी महाराज बैरागी लेलखिन कि नहि? कि हुनका पाप लागि गेलनि? नहि। ताहि दुआरे सनातन धर्म सामान्य धर्म नहि छै। जखन जखन सनातन धर्म पर आघात होइके प्रयास होइ छै तऽ भगवाने विविध रूप धारण, विविध मने की बुझलियै? ई नहि जे हरदम शंखे चक्र लऽ के एथिन। कखनो प्रहलाद बनि के एथिन, कखनो राम बनि के एथिन, कखनो कृष्ण बनि के एथिन, कखनो ऋषि मुनि महात्मा वशिष्ठ, कनाद, गौतम, अत्रि, पुलस्त, पुलह, सुखदेव जी के रूपमे एथिन, कखनो नेताके रूपमे एथिन। अखन जे मोदी जी छथिन, राजा भगवानक रूप होइ छथिन, बुझि गेलियै ने? अहीं अहाँ भगवान छियै साक्षात, कियाकि अहाँमे भगवानेके सत्ता है। जाबे भगवान छै ताबे तक अहाँके सत्ता है, माइक पकड़ने छी। भगवान निकलि जेता तऽ अहाँके माइक पकड़ैके सामर्थ्य नहि रहत। तऽ कण कणमे भगवान छथिन। सनातन धर्मके केओ समाप्त नहि कऽ सकैए। आओर ई महाकुम्भ अगर कहल जाय तऽ भारतवर्ष नहि अपितु एहि पूर्ण ब्रह्माण्डके ई बहुत पैघ महाकुम्भ छै, यानि कि 144 वर्ष बाद लगलैए। आओर एहि महाकुम्भमे अपन सभक कहल जाय तऽ मैथिलीके फेरसँ ओहि स्तम्भपर स्थापित करैके लेल अगर केओ व्यक्ति चाहै छथिन तऽ एहन एहन योद्धा भऽ सकै छथि। ओ मैथिली योद्धा होइ छथिन जे आइ महाकुम्भमे अपन कथा प्रवचन कऽ रहल छथिन। आओर एहि क्रममे हमरा सबके सौभाग्य जे हमरो सबके सुनबाक अवसर भेट रहल यऽ। अहाँ सबके डिस्प्लेपर चलैत हैत, देख सकै छियै जे कतेक मैथिल जन एतऽ श्रद्धालु जन हिनकर कथा श्रवण कऽ रहल छनि। आओर एतेक बड़ा मेलामे एतेक भीड़ लागल छै आओर चारू तरफ विभिन्न देशके विभिन्न कोनासँ लोक आयल छथि, विश्वके विभिन्न कोनासँ। काल्हि खुना अंग्रेज आबिकऽ कथा सुनलथि हन से इटलीसँ, इटलीसँ आयल छलथि जी। तऽ ई सब सौभाग्यके बात छै। अपनो सब निश्चित रूपसँ एक बेर, अच्छा, अपनेसँ केओ सम्पर्क केना कऽ सकै छथि? हमर जे फेसबुक चैनल छै ने, ओकर नाम छै नटवर नारायण दास जी महाराज। यूट्यूबो चैनल वएह छियै आ इंस्टाग्राम सेहो वएह छियै। मुकेश जी चलबै छथि, हमर जे लाइवमैन कैमरामैन छथि मुकेश पंडीजी, अहाँ तऽ हुनका बढ़िआँ जकाँ चिन्है छियै। आ मिथिला मैथिलीके लेल भागवत कथाके पहिलुक लाइवमैन छियै ओ। वाह। जे एक मने मिथिलामे जे भागवत कथाके जे लाइव प्रारम्भ भेलै से प्रायः हमरा लगैए भगवानके प्रारम्भ भेलनि एहि तरहे, तऽ ओ पहिलुक छथि, बहुत यशस्वी छथि। तऽ ओहिपर मे नम्बर सेहो अंकित छै, ओहिके माध्यमसँ अहाँ सम्पर्क कऽ सकै छी अहाँके। निश्चित अपने सब निश्चित रूपसँ एक बेर चाहब जे अपना दरवाजा पर भागवत कथा अवश्य करायब। ई हमर एकटा विचार अपील रहल, कारण जे हमरा सबके जीवन धन्य करबाक लेल, अपन पूर्वजके उद्धार करबाक लेल भागवत कथा सेहो जरूरी होइ छै। अपने सबके बात विचारमे की एहन प्रश्न छै जे व्यास जीसँ फेर पुछबाक चाही तऽ कमेंट जरूर करब आओर अपनहु सब एहिपर विचार कऽ सकै छी। धन्यवाद। अहाँ देख रहल छलहुँ ए टी एम न्यूज, हम छी अहाँके साथ शक्ति।